एकटा बात अहाँके पत कहाँ घुसि गेलियै? हाँ, कहत ना। एकटा बात अहाँके पता ये? की भेलै? रे अपना बौआ जे है झूना लाल, हाँ, तेकर विवाह जे है फाइनल भऽ गेलै। के माय गे, ठीक है बाबू। हाँ हाँ। बा, ई तऽ बड़का खुशखबरी छी। अरे हम तऽ जे है सब दिना सोचै छली कि हमरा बेटा झूना लाल के विवाह शादी केना होतै, की हेतै। देखथुन, हैं? बियाह शादी सब भगवान के लिखल होइ छै बाबू। अरे ओकरा तुरिया के सब आदमी के विवाह शादी भऽ गेलै, ओकरे ने होइ छलै। से आ से देखियौ भगवान ताकि देलखुन। हैं? काल्हि कोन गाँव लगलै ये बियाह? हैं? कोन गाँव? अरे ओतै पोखरि भिंडा, पोखरि भिंडा में लगलै। लड़की है नीक छै ने? लड़की तऽ बुझियौ कि सब गुण से भरल है का। बाबू, पाइ कौड़ी नहीं देते तऽ चलते, लेकिन दियादिन हमर नीक हुआ के चाही, जे हमरा संगे बहिन जकाँ मिल व्यवहार के रहे की। कनिया। हाँ। 5 लाख रुपया देलकनि, 5 लाख रुपया। 5 लाख? हाँ। 5 लाख रुपया बाबू? हाँ, बुझियौ कि ओकर किस्मत टांग उठा देलकै झूना लाल के। ठीक है। आज कहिया के दिन देर रखल- से एलै रिश्ता, लेकिन एलै। आँय? दिन कहिया के टेकलखिन हँ? अरे 25 के जे है मटकोर रहतै। हाँ। आ 26 के विवाह। देखियौ। हाँ, बात सब एते फाइनल भऽ जल्दी चुकल। टेक लेलखिन हँ दिन, बाप रे बाप, हमर आब सब सर शौक श्रद्धा पूरा भऽ जेतै बाबू। एते महंगा महंगा साड़ी सब जे रखने छियै, बहुते दिन से सोचै छलियै ये एकदम कि- पूरा धूमधाम से जे है बेटा के विवाह करे के झूना लाल के। कि हमरा देवर के बियाह होतै तऽ बाप रे बाप, 10 10 हजार के साड़ी पहिर के खूब चमर चमर बिलौकी में नचबै, आय बैना बटबै, बाप रे की की नहीं। अरे डीजे अलग रहतै, बैंड बाजा अलग रहतै, हाँ। सहनाई वाला अलग रहतै। हाँ। बुझलियै कि नहि बुझलियै? ठीके। अहाँ जे है अपना नहिरा सब आदमी के फोन कऽ दियौ उ तऽ कऽ दै जे छी। नाता दऽ रहल छी सब आदमी उ के। तऽ कऽ दै छी, लेकिन अपना घर में आब काज बढ़ि गेलै ना। हाँ। की सब काज तऽ अपने सबके करऽ के छै, तकर बाद सर कुटुम्ब तऽ भोज खाय लए अबै छै बियाह में, एतै एक दू दिन आब चलि जेतै। रे पूरा गांव के बरबरना भोज देबै, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? थै थै भऽ जेतै तेहन भोज करबै। वएह ने। हाँ। बाप रे, आइए जे कपड़ा सब छी दर्जी के दऽ अबै छी सिए लागी। बाबू, बहुते काज भऽ गेलै घर में, कोनो बात नहि छै। हमरो एकटा कुर्ता या धोती जे है जल्दी जे है खरीद कऽ के बाजार से लेने आयब। सिल्क वाला कुर्ता हिनकर सिबा देबनि की? हाँ। टेंशन किया लै छथि? हिनका बेटा के बियाह छै, हमरा देवर के बियाह छै। ठीक छै। आ खाना दूरा पर नहि आयल? हम अखनी जाइ छी ग, बुझलियै, बथान पर। हाँ। कनि माल जाल के सानी गुड़ा लगा दै छियै, बुझलहुँ? ठीक छै। आ तकर बाद अबै छी संझिया में। हाँ। तऽ फेर जे जे बात होतै बतियाब। ठीक छै। चलै छी हम। बाप रे, कुमार में तो नहीं रहबे, बिलौकी में नच नहीं चलिए, लेकिन सासुर में आब पहली बेर हमरा देवर के बियाह होते, बिलौकी में खूब छमर छमर नचबै, नीक नीक साड़ी पहिर के, बाजा बस्ती खूब डीजे। चले दादी, आप कमे दूर है दादी। कितना दूर है यार? कमे दूर। इतना कितना डर हो रहा है, ये डर करने के क्या बात है। अच्छा यही घर हुआ तो? हाँ, यह घर हुआ। वाह, कितने अच्छे घर है, बहुत अच्छा आपका घर है, पर आंगन में कोई नहीं है। भौजी, भौजी। क्या छी? अरे बाप रे, झूना लाल आइए। दूर लाल छी। कखन की के छी बौआ? नीक छी ना? हाँ, नीक छी। ई के छी? अकरे जरे शादी के लिए। शादी? हाँ भौजी। बाप रे, आइए, देखा में तो घोरे भुभुक्का छी, लेकिन आइए पूछबो नहीं कैलिए या शादी कऽ लेली। बाबू के की जवाब देबै? हम तऽ खुश छी, हमर तऽ सब सादा जइरे गेली जे बिलौकी में नचती अहाँके बियाह में। आँय, लेकिन एहन सोचले नहीं रही कि अहाँ एहन कदम उठा लेबै। क्यों? खैर, कोनो बात नहीं। दीदी, छै। मैं अच्छी नहीं हूँ क्या? ना, अहाँ तऽ नीके छी। अच्छी हूँ ना? आपके लेकिन- साथ बहुत अच्छे से रहूंगी, आपका काम भी कर दूंगी, आपके काम में हाथ बटा दूंगी। हाँ, ओ तऽ छिते छै, लेकिन बड़ शौक रहे कि हमरा देवर के बियाह होय तऽ बिलौकी में नचती, लेकिन ओ शौक नहीं पूरा। आप परेशान काहे होते हैं? दोनों लोग घर में डीजे बजा लेंगे, खूब से नाच लेंगे साथ में। ठीक छै, अहाँ दुनू आदमी बैसू, हम अबै छी बाबू के बजेने की। ठीक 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 ठीक। जाओ बैसू। ठीक है, जाइए, हम लोग यही हैं, जाइए बुला करके लाइए ठीक है। ससुर जी को ना। हाँ, हाँ। अच्छा ठीक है। बैसू, बैसू। हाँ, आइए जी। बजाबऽ तऽ जाइ छियै, बुढ़बा हमरा की कहतै से नहि जान, डर होइए। गर्मी कितनी लग गई है ना। गर्मी तो धूप काफी बहुत लग- ज्यादा है इसलिए। लेकिन एक बात है, हाँ। आपकी भाभी तो बहुत अच्छी थी, अब पता नहीं पापा जी क्या करेंगे, हमारा क्या हाल पप्पो होगा जी जब कुछ नहीं बोलेगा। 5 लाख रुपया जे हमरा बेटा के तिलक देतै तऽ ओहि पैसाके हम करबै की आँय हमरा मनमे जे है किछु बात आबि रहल हन विचारै छी कि सबसँ पहिले जे है 10 टेलर ईंटा खसा लै छी तकर बाद 5 टेलर जे है बालू खसा लै छी आ 5 टेलर गिट्टी खसा लै छियै हँ कियाकि विवाहके बाद जे पट दही मकानमे हाथ लगा देबै हँ कियाकि कनिया मनिया झोपड़ीमे कते दिन रहतै आँय बाबू हँ कनिया कथी बड़बड़ाइ छथ ये कनिया ये हम विचारै छलियै क वएह जे 5 लाख रुपया जे बौआ के तिलक देतै झूना लाल के तऽ उ पैसा के चाहलियै कि जे सबसे पहिले 10 लाख जे ईंटा खसा लेतियै बालू खसा लेतियै गिट्टी खसा लेतियै आ विवाह के बाद जे चट्टे जे मकान में हाथ लगा देतियै हाँ ओते आब नहि सोचत आ सोचबो करत ना तऽ बियाह ला नहीं बेटा पुतोह के जे धिया पुता होतनि तकरा छठियार ला सोचत जा ये बेटा के बियाह पहले होते तब ना छठियार तऽ होते बियाह भइए गेलै आब बाल बच्चा होतै तऽ छठियार भइए जेतै बियाह भ गेलै ई कोन बात बजै छी अहाँ एक भोरे से निकलल ही निकलल तखनी से तऽ घर में लीला होइ छै की लीला हो रहलै की ही निकललखिन हँ हाँ आँय हम कहली जाइ छी भनसा भात करबै ओम्हर से देखै छी झुने लाल के एगो छौरी गोरकी छौरी के मोटकी के लऽ के आयल छै छौरी के लऽ हमर के? तऽ साग साधा जाइ रह गेल कुमारे में जे हम लौकी में नचले रही नैहरा में बियाह शादी में सखी सहेली के चाची के बेटी के बियाह में सेहे नचने छी कते सपना संजोगले छलियै कि एकटा देवर हमर झूना लाल बचल छै अतै पटना से पढ़ लिख के नौकरी चाकरी भऽ जेतै खूब धूमधाम से बियाह शादी होतै तऽ की कहै छै बिलौकी में नाचब आँय पाइ जमा कऽ कऽ के हिनका बेटा के जेबी में से चोरा चोरा के आ तब हम 10-10 हजार में साड़ी कीन के रखने छी कहिया उ काम अतै से नहीं जान आब तऽ शक सरदा हमर चलि गेलै पानि फिरे गेलै बाप रे बाई की हम सुन रहली हन आँय ओहि सरदुआ के पटना भेजने रहिए पढ़ाई लिखाई करे ला आ से पटना से आयल घटना कऽ कऽ आँय पटना से घटना कऽ कऽ पढ़ाई आयल हन। लिखाई लए भेजले रहथिन पटना लेकिन उ सगाई कऽ के चलल अइ बुझियौ आँय? बुझियौ रेशमी कुर्ता या धोती तऽ हमर खरीदले रहि गेलै ना कते शौक रही मन में हम रखने जे बेटा के बियाह में जे कोर वाला धोती पेर का आ छमक छमक का पान मुंह में दबा का चलती आ से देखियो शौक में सोहारी आ केला के तरकारी चलथु ना तऽ चल चलू आँय? चलू श्रद्धुआ के हम छछा देबै आइ। लेकिन नीक निकल के जे बेटा से कह दै छियनि बड़का बेटा खेते कमा कमा पठबै छलै नहीं नेता से खेती कऽ कऽ के कऽ कऽ के ओतऽ पाइ पठाबै छलखिन अनाज बेच बेच के आँय 6 कट्ठा खेत बंधक धऽ देलखिन ओकरा चलते इएह दिन देखला जे छौड़ी से बियाह कऽ के चलि अतै कनिया की कहै छी कुकाला भऽ 5 गेलै लाख उ। रुपया के सपना नहीं देखल से कह दै छियै चल बहारों में फूल बरसाओ मैं मेरा महबूब आया है मेरा महबूब आया है ए, रे रे कपूत ना रहा रे रे ई की हम देख रहलियै भाई आय ई की देख रहलियै भाई तोरा हम पटना भेज छलै पढ़ाई लिखाई करे ला आ पटना से तऽ घटना कऽ के चल एली ये संस्कार देखो ना गोरा लगल का नहीं का गोला हाँ? यहाँ दिन देखा ले बेटा रहथिन जन्मले आ पटना पसंद रहथिन पढ़ला के छी अहाँ ये के छी हिनकर बहू बहू हाँ बहू के अपने परिच मने के घर में जे चलबे बहू मारि लेब अहाँ के नहीं नहीं हैं? इनका बेटा लाया है बेटा लाया है हैं? ए रे कुकाला तू जे नाव कऽ के जे एली हन काला नहीं सावला ते सावला हमरा ज्यादा नहीं सिखाओ ज्यादा नहीं सिखाओ अहाँ हम जे तोर विवाह शादी के तऽ बात जे केने छियै आ 5 लाख रुपया तिलक जे देतै तकरा की जवाब देबै रे की जवाब देबै घूम हम के जेते बाबूजी कथी घूम के जेते बाबूजी बुझियौ ओ घुमि कऽ जेतै आ एकरा एहि घरमे रखतै दीदी आप ही कुछ कहिए ना पापा जी को आ ये कत्तो भेटल कत्तो से उठा लिए से अखन तक नहीं बुझलिए कॉलेज से अथी कॉलेज में। चले कथी कॉलेज में रह कॉलेजे से चले टाल में झाड़ू पोछा लगबै छलैया उएह उएह में दक्षा मारै छलौ अथी के रे वोकेशनल के आँय? आ भूगोल के पापा कह दे किया छी अहाँ गलती करने छियै ना मेरे सामने मेरे पति को मत मारिए ना छाड़ा चलो बाबू तुम्हारे पति से पहले मेरा बेटा आई आपका बेटा था अब मेरा पति हो गया ना तो मुझे दर्द होता है कोई मेरे पति को मारेगा तो मुझे दर्द कहिए होगा। ले लिया एते पैसा खर्चा तऽ कहिए देलियै आँय अरमान पर पानि तऽ फेरे देलियै तऽ छौड़ी के लऽ कऽ उम्हरे रहती रे घोपनी के वह ना कहलिए कौन कौन में जात रखबे? के है कौन गोत्र के है हाँ? एक बार तू पूछल ही अपने एकर जात- माँ बाप कहाँ है अपने गोट से पापा अपना जी गोत्र है हाँ पूछलिए बा मैं मेरे मम्मी पापा जानते हैं कि मैं इनसे शादी की रहू। नाक तऽ कटा देलक हमर बेटा ई, नाक कटा देलक। आपका नाक आपके मुंह में है। की की हम सपना देखने रही का जे बेटा के बियाह में बरबरना भोज करती, मटकोर में सत्यनारायण भगवान के पूजा करबै की, आ से जे सपना है पानी से फेर- तखन कोई तो बात भऽ नहीं। जेतै। कोई बात नहीं, जब मेरा होगा ना धिया पुता तो उसमें करिएगा बरबरना भोज। चुप रहो, अपना सुनत मने ना घर में बाबू। चल एली हन हैं? हिनकर हिनकर तबियत खराब रहै छै। एहि छोट छोट मोट घर के ई मालिक छथिन, गार्जियन छथिन, ए तऽ दिल पर नहीं लेत, जे कहलकै से भोगतै अपन। ये खनिया ओहि कुटुम के की जवाब देबै जे 5 लाख रुपया तिलक दिए ला एतै? के? की जवाब देबै हम? ताहि दुआरे हम मरि रहल कहि छी। देथुन कि हमर बेटा उड़हरि गेलै। जुबान हम दऽ देने छियै ओकरा। नहीं जुबान दऽ नहीं, देने छियै। उधर नहीं गया, हमको ले आया है। खैर बात छोड़ू। उड़हर नहीं बात गया छोड़ू। तऽ उड़हर के लाया है ना। अजय। हाँ। हाँ। कऽ कऽ लेलही हन ना, तऽ एकरा आब तू मेंटेन करी हन। ठीक छै बाबू। जेना जेना मन करतौ तेना तेना तू कर, बुझले कि नहि? हमर तऽ कोनो वैल्यूए नहि रहल ओहि घरमे। कह करबै देथुन। न कल भौजाई पर के बात पास बाबू, करी, न तुझे बाप के बात पास कल करी। पर हमर साबुन रखल छै से नहीं लगाबऽ देबै ओकरा। सरफ हमर नहीं हाँ। यूज करिए तो सब किछु जोड़ के अहाँ दियौ। कनिया चुप रहू, एकरा जेना मन है तेना घर में चले दियौ, बुझली? छोड़ि दियौ, लेलकै हन तऽ ओकर मेंटेन अपने करतै। ठीक। जाउ अपन काज करू, जो जो तू रह रह घर में। जात नहीं दूरा पर। आब तऽ नाक तू हमरा कटाइए देला, अब कहे से कुछ बात तऽ होतौ ने मामला हल। जाइ छी हमहूँ, हमहूँ जाइ छी आब दूरा पर, हमहूँ चलै छी। जाओ ना तो गटा गटा मुंह की ताकै छी। गुस्सा के गए है कि ना प्यार से? प्यार से गए हैं, प्यार से ना? खुशी से। अच्छा इतना खुश हुए हम हमें देखकर यहाँ पे? कतऽ से उठा के ले लिए मूर्ति के? हाँ? हाँ? तो ते गोसा गेलै बाबू ना। हाथ से पाजू। नीक काज जे केलिए खुशी से दीदी। नचैत बाबू गेलखिन हैं। आनि दै छिन हिनका बाप के नौकर छिन। आ मेरे पापा के नहीं मेरा बन जाइए ना। न कहै छी पानि पियबै छियनि, लऽ जाउ घरमे, लऽ जाउ मूर्ति के ठिकियाबैत दे ने भौजी पानि आँय, कनि। पानि दै छी, पछुआरो धो देब की। ए लाल साड़ी वाली, सुनिए सुनिए, आप ही से काम था। के छी? अरे हम राय मुसाफिर हुए, कहे कि हाँ। नवका में ककरो शादियो हुआ है? नवका में? हाँ हाँ, नया में, फिलहाल में। आइए अहाँ के छी आ नवका पुरनका शादी हम की जाने गेलियै? अरे यही ई फिलहाल में जो शादी हुआ है किसी को बारे में पता है? कतऽ? अरे इसी गांव में, ढोराईपुर है ना ये ढोरा। ई गांव बड़का टा के छी आ कते के बियाह होइ छै सब दिन आ कते के बिदागरी होइ छै, तऽ अहाँ हमरा से की पूछैलियै? नहीं नहीं, इसलिए हम पूछे हैं कि जिसको शादी हुआ है ना वो मेरा जिगरी दोस्त है, जिगरी दोस्त, एक के साथे पढ़ते थे, समझे कि नहीं? लड़का? हाँ हाँ, लड़का है। लड़का जिगरी दोस्त है? हाँ हाँ, नाटे नाटे हैं, नाटे नाटे चिंते हैं। नाटे। पटना, जो पटना से जो लड़की को लेके आया है, चिन्हे? रुकू ने, याद करै छी। के my गे, आ बुझाइए हमर देवरबा झुना लाल ई छौरी के जे भगा के लऽ लैया ओकरे ई भाई ताई छी बुझाइ। के ओहि ओहि कनिया के भाई छियै? हैं आ भाई छियै? हाँ हाँ हाँ, पटना से आए हैं। तऽ पहिने ने बाजऽ के चाही, हमरे देवर छी, हमरे देवर बियाह कऽ के पटना से लऽ लैया। आपका दियोर? हाँ। उसका घर कौन है? यहाँ हमर घर छी। यह घर है? हाँ। अच्छा अच्छा, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। जो ओहि कनिया के भाई भेलियै की? हाँ हाँ हाँ। तऽ भेंट कऽ लिअ बहिन से। जा रहे हैं अभी भेंट करने के लिए। आप जाइए ना, जहाँ जाते थे जाइए जाइए, हम भेंट कर लेते हैं। बहुत बहुत धन्यवाद जो आप बता दिए हैं। ठीक छै, भेंट कऽ के चाय उ पी के जायब। साला के चाय पी के आइ तऽ ओकरा हम देखा दै छियै जे लऽ कऽ हमरा गर्लफ्रेंड के एलै हँ। क्या मुंह ताक रहे हैं, एगो बच्चा दे देंगे बस हो गया। तोरी बहिनी रे साला, गर्लफ्रेंड हमारा तोहर बच्चा तू देबही साल के देखैन के हम मम्मी मर जाएगा, मर अखन जाएगा। तक भेज देबो मर तोरो जाएगा। यार जा तोहर ई मजाल जे तू हमरा गर्लफ्रेंड के लऽ के चलि एलै हन। हाँ सुनो। शादी हुआ है शादी। पागल हो शादी गए, साला छोड़ो ना। बर्बादी कर देंगे अखन ते हम। अरे छोड़ो। तुरंते मार देंगे। छोड़ो, क्या कर रहे तुम, पागल हो गया? हाँ हाँ, पागल हो गए हैं। हाँ तो जाओ रांची में। खमोश कैसा आप आए? हाँ, एक औरत समझा आपको बाप के हम कह दिए थे पहले। क्या? जे अपना बेटी का विवाह करिएगा तो हमके साथ कर दीजिएगा, आपके बाप चोरा के बियाह एकरा से करा दिया। करेंगे तो नहीं तो और क्या। आ, हम तरप रहे हैं कटघारा पर बैठ के, हम इंतजार कर रहे हैं अब आएगा मेरा गर्लफ्रेंड, अब आएगा, लेकिन नहीं आया। मैंने बाद में दूसरा आपका सहेली ने हमको बोला कि उसको तो ब्याह हो गया, और तब हम पूछते पूछते आए हैं यहाँ तक। अब जो होना था वो हो गया, मेरी शादी हो चुकी है इनसे, जाओ तुम। किन्नो नहीं। कौन है आप? कौन है? ए, हम कौन है? हाँ, कौन है? तुमको पता नहीं है? हमको नहीं पता हम है, कौन इसको बॉयफ्रेंड हुए। आपको आ, ये बोलेगा। मेरा गर्लफ्रेंड। बोलेगा पहले, पूछ लीजिए कितना बोलता है। काहे ना बोलेगा? नहीं बोलेगा। बोलेगा काहे नहीं? पूछिए पहले। अरे हमारे कटघारे में आके रोज इसको हजमोला खियाते थे, कुरकुरा खियाते थे, खियाते थे कि नहीं? हाँ। 5 रुपए वाली। अरे 5 रुपया वाला खियाते थे, लेकिन खियाते थे ना। हाँ खिलाते थे। तब बच्चा में की खिलाते थे। अरे जवान में जब कॉलेज पढ़ने जाते थे तो। लेकिन देखो अगर तुम इतना बोलोगे तो मैं उसको पैसा दे दूंगी, लेकिन तुम्हारे साथ नहीं जाऊंगी। देखिए हाँ। कितना रुपया दीजिएगा आप? हाँ, पाँच कितना रुपया। रुपया दीजिएगा, लेकिन हम नहीं लेंगे, क्योंकि है? आपसे मोहब्बत करते हैं, प्यार करते हैं। आइए बहिन से ना बात करे छियै, केहन संस्कार माय बाप देने या? हाँ? है, कौन बाही, कौन बाही? हाँ, केकरा बारे में अहाँ कहै छियै? अहीं ने भेट भेल छलै तऽ कहलियै कि नया बियाह भेलैया तकर हम बहिन छियै। खामोश। ई हमर दियादनी छी। वो तो मेरा छल था यहाँ तक आने के, छल था। गे। ये मेरा गर्लफ्रेंड हुआ, मैं उसका बॉयफ्रेंड। मम्मी आ मैं ये तो मर गई। चोट्टा हराम गोली मार देंगे। साला भेज देंगे। गोली नहीं है नहीं तो गोली मार देंगे। देखते हैं दांत वाला चक्कू है, गोली मार देंगे, भेज गोली देंगे, मार आतरी देंगे। भोतरी काहे साला। बात देर कर में रहे बात छी? कर देंगे। काहे हम क्या चुनाला छोड़ जा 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 जा। आय, आय। जा, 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 जा। क्या समझ रहे हो? आप क्या समझ रहे हो? साला मटर कर देंगे। आपको मटर कर देंगे। बाबू भाई, रे रे अरे बाप। बेटा को समझाओ, मेरा से शुरू हुआ यार वो। आय, बेटा को अच्छा, समझाओ। क्या क्या चले अरे कौन है? क्या कर बेटा छे रे? घर में घुस के तू बस जोरी बतेबे, तू बस जोरी बतेबे रे। बाबू ओ ककरो बेटा नहि छै, ई मौगिया जे छै एकर पहिलका आशिक छै उ। आ ई दुनू जब बियाह कऽ के चलै छै, ओ पाछा लागल छै लऽ लैया। हमरा गेट पर भेट भेलै तऽ कहैया कि ना नवका बियाह हुआ है किसी को जानता है। हाँ। हम कहलियै एकटा हमर देव कऽ के अलैया, अहाँ के छी? तऽ कहैया ओहि कनिया के भाई। हम कहलियै कनिया के भाई छी? तऽ हाँ। सबसे अंगना में ढुकलैया तखन से युद्ध भइए रहल छै, हम तखन अयलियै। रे आशिक के मतलब की भेलै? ओकर फूफा के ए, बेटा भेलै की? फूफा के बेटा। ए, की कहियन बाबू, ऊ मतलब शादी से पहिने जे यरबा रखने छलैया आशिक, ओकरे कहल जाइ छै। ओ यारबा भेलै। हाँ। हाथ छोड़ो मेरा। तू चल, हाथ छोड़ दो। चल मेरे साथ। पापा कुछ कहिए ना। छटा छटा, हम तऽ पहिलो है कहने रहियै, ई शर्मा के पहिलो है कहलियै छै। आय ना केकरो जाय गार्जियन के पता है ना कोनो जाय के। भेज देंगे, क्या छीन के भोग देंगे। भेज देंगे। चक्कू मत लगा। भोतरी भोतरी सब निकाल लेंगे बौआ, इसके। एक सौ पहले निकाल हम लेंगे। घर के गार्जियन छै, हमरा से बात करू अहाँ, हमरा से बात करू। बोलिए की बात? बोलिए क्या चाहते छोटे के क्या जा, चाहते हैं? जा, क्या कर रहे हो? क्या कर रहे हो? भोतरी जा, निकाल जा, लेंगे। ए, ए, छोड़ो। कागज छोड़ के। यौ दिमाग से काम लिया वाला छी। ई मौगी के ना। हाँ हाँ काल्हि तऽ अयबे कलै आ ओ करियाबा खोजे चले एलैया, तऽ हम सोचलियै कि ओकरा संगे लगा दितियै ताकि झूनालाल के जहाँ बात केने छलखिन हँ बियाह के, हाँ हाँ ओकर बियाह भऽ जेतै। वएह गाँव में बात एखन होतै ककरो नहि मालूम छै। कनिया, वएह बात होतै। वएह आँय? करत। ई जे है रंडी बसिया सबके अपना घर में हम नहीं रखबै। वएह ना। हाँ रे रे कपूत ना रहा, देखली देखली तोरा जे कहै छलियौ ये जकरा माय बाप के पता नहीं है, जात के पता नहीं है, गोत्र के गोत्र के पता नहीं है, ई उतार के कटा दियौ। आ तकरा से तू उठा के लऽ लिहा। मैं इनके साथ रहूंगी। ना हमरा दल के छोड़ दियौ। नहीं नहीं, मैं इनके साथ आई रहूंगी। घर में यहाँ के रहे के जरूरी नहीं, यहाँ से जाओ। पापा जी जा अब तक ऐसा चलो। मत कीजिए। जाओ, ऐसा चलिए। मत कीजिए। जाओ। पापा जब हे बहुत बहुत धन्यवाद बाबा। नीके ला ले यहाँ जे घर बसाओ आ असहरत मनाओ। आप सठिया गए हैं, हाँ, उल्टा पुल्टा पाक बढ़ा देते हैं पापा आप। जी मुझे रोक लीजिए ना, मैं आपकी बहू हूँ ना। अरे डार्लिंग नहीं, आप नहीं। चलो। ये नहीं, नहीं, कहिए नहीं। ना, कहिए ना अपने पापा को ये कुछ कहिए ना। कहिए पापा। कहिए ना। हाँ। समझा लीजिए बेटा के। ये मर जाएंगे पापा, मर जाएंगे तो मर मर जाएंगे। जाएंगे। मेरा हाथ अरे चलो। छोड़ो ना, क्या करे तो आए ये सुनू ना। बाप बाप रे बाप। 5 लाख रुपैया भेटत आई छौरी से नीक चिकन कनिया नहीं भेटत। अब ओकरे ये दिए। खोचिया का कपार फाड़ देबो हम। कपार फाड़ देबो छोटा। मर जाएंगे। अब पटना नहीं जा मर जा जाएंगे। हैं? बाबू। फिल्मी हीरो बुझे छी अपने आप के रे, फिल्मी हीरो। अब पटना नहीं जा दे एतै कुटी करतै या दूध दूधतै। हाँ, त्यां दुआरे कते भरोसा केने रहे कि बेटा के पढ़ा लिखा के हम जे कोनो ऑफिसर बनायब, आ से सब ना खर्चा कर चलिए ले ले नहीं, ले ले नहीं। हैं, मौगी उठा के लायल छल के पटना से मौगी देखलही? हैं, जकर माय बाप के पता नहीं, खर खानदान के पता नहीं है, तो मौगी एहने होय है का? देखलही, एलो आ गेलो। चल ताहि खा दुआरे लाबै छी, चल। गार्जियन के बात पर ध्यान देल कर जे गार्जियन की कहै है। नहीं लो, हम जो आराम कर। हम के कन्या दियो खाना, खाना दियो निकाल का। ए संस्कार बाबू अपने सब देखलियै आय हमरा बेटा के छिछा बिछा देखलियै। इएह से कहै जे गार्जियन कतौ विवाह शादी करे ठोकि बजा कऽ ओतहि करैके चाही, किएकि गार्जियन जे है कोनो बाल बच्चाके विवाह शादी करै है तऽ बहुत ठोकि बजा कऽ झाड़ि बहारि कऽ करै है। आ से देखियौ हमर बेटाके अपने मने कऽ कऽ लऽ एलै, आ देखियौ ओकर आशिक जे एतऽ पर से आकऽ एतऽसँ लऽ कऽ चलि गेलै। तऽ एहन बियाह कखनो नहि करैके चाही जे गार्जियन ओहिमे सहमति नहि रहए, आ अपना मनसँ कखनो नहि कदम उठाबैके चाही। आ जखने अपना मनसँ कदम उठेबै तऽ एहिना खत्ता खायब जेना हमर बेटा खेलकै हन, ठकुआयल रहि गेलै ने। आँय।